बनेबै मुर्गी के अंडा, बाबू छै मंदिर के पंडा। बनेबै मुर्गी के अंडा, बाबू छै मंदिर के पंडा। अरे अंडा भात बनेबै हम, अहाँके खुएबै हम, अहाँ रहबै पूरा ठंडा। हैयो। हाँ, कहू ना ये। कहलहुँ की, सलादो आर काटबै? रे, सलाद कहबै तऽ सलाद बना देबै, चटनी कहबै तऽ चटनी पीस देबै, हाँ, अचार कहबै तऽ अचार ओहि पर दऽ देबै। देखियौ, डॉक्टर साहब कहलखुन हन कि जते यहाँ पौष्टिक आहार जे खुएबै कनिया के, तते धिया पुता पूरा पुष्टगर होत, मोटगर डटगर होत। कते नीक हमर दुल्हा छथुन। आय अंडा ललखिन हन आ कहलहुँ कोन चाउर के भात हमरा खुएबै? जा, पतरकी चाउर के है कनकी, अखने हम हटिया पर से लेलिए है। पतरकी चाउर के भात करबै यौ। आ अंडा रहतै। हाँ। हमरा पेट में जे छौड़ा छै से हमरा तऽ जीत लब लब करे लगैया कि एखने हम पहिले खा लू। जा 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 जा, बनेबै तरकारी तब ने। एखनी तऽ चहटगरो नहि लागत ना। ओहिमे नून पड़ल है ने तेल पड़ल है का। आय, ओकरा जे है तेल में धऽ के उल्टेबै, लाल लाल होतै, तब जाके जे है मसाला के कढ़िएबै, तब ओहिमे छोड़बै। रहबरू साल कतेक दिन भवानी जगत कल्याणी, जीवन कोना बिततै माँ तनी तकियो ने। रहब रूसल कतेक दिन भवानी जगत कल्याणी, जीवन कोना बिततै माँ तनी तकियो ने। विदेशिया छाड़ो, विदेशिया रे, बाहर निकल ना रे। अरे, हम छियौ पंडित जी। ओ पंडित जी, प्रणाम। खुश रह, खुश रह रे। पूजा पाठ करे छै ना? हाँ, नवरात्रि पूजा पाठ चल रहा है कन, पूजा पाठ कैल कर तू सब। हाँ, करते हैं पूजा पाठ की। हाँ, अरे मंदिर पर किया नहीं आबे जाइ छै तू सब? आए, मंदिर पर किया नहीं आबे जाइ छै? आएंगे, आएंगे, वो थोड़ा काम था, इसीलिए नहीं आए थे। जय हो, जय हो, जय माते, जय हो माते, जय हो। मंदिर पर आयल कर, आरती होय है, आरती सुन, बुझला? ले, खा ले। आरती सुनै ले लोक आबै है कन, कहाँ कहाँ से साँझ के आबै, आ तोरा सबके देखबे नहि करै छियौ कखनो। आय, रहब रूसल कतेक दिन भवानी। अरे अरे, मर जाएगा, मर। अरे अरे, मार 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 मार। रौ बौआ, रौ। हाँ पंडित, हाँ पंडित जी, राम राम। रौ, 24 घंटा मोबाइले में लागल रहबे? आय आय रौ, भरो दिन तऽ लागले रहै छै, सालो भरि लागले रहै छै मोबाइले में। आय, नवरात्रि चल रहल है, पूजा पाठ लोग सवेर सकाल नहा धो के करे है कन। आय, आ तोरा सबके मंदिरो पर ने देखैत रहै छियौ। कहाँ रहै छै तू सब? कहाँ रहै छै? आय मंगरुआ। हाँ पंडित जी। कतऽ रहै छी रौ तू सब? काम काज में रहै छै पंडित जी, कहाँ रहबै? अले, प्रसाद ले। एक मिनट, एक मिनट पंडित जी, एक मिनट। ले ले ले, प्रसाद ले। समय नहीं है हमरा, की कहै छै। आ एगो बात सुन ले हमर गप। की? बुझले? कहलियौ, अखन नवरात्रि चलि रहल है कन, मीट मुर्गा अंडा मछली ई सब कखनो नहीं खाइया। नहीं। नहीं, नहीं, नहीं नहीं, पंडित जी, पंडित सब नहीं जी, खाइ है, छियै। अरे, भरि नवरात्रि नहीं खाइया बौआ, किया तऽ सालो भरि खाइते छै आ भरि नवरात्रि नहीं खेबी, 10 दिन नहीं खेबे दशहरा में तऽ की बिततौ आँय? नहीं नहीं पंडित जी, है अब तक हाँ। लहसुन प्याज तक खेबे ना करे छे पंडित जी। ये लहसुन प्याज केन केन बड़का घर में नहीं खाइत रहे कन। ठीक। पूजा पाठ करे ले रहो। ठीक। ठीक पंडित छै जी। राम जी। ओरिया के रहे जइया, साँझ के आयल कर। ठीक है पंडित जी। हाँ, चारू इलाका के लोग सब भरल रहे कान। ये मिस्त्री साहब साहब। हाँ हाँ, बोलो बोलो। और सब बढ़िया छी? बढ़िया छै पंडित जी, अहाँ ठीक छी ना? अलियौ, प्रसाद लू ना। आउ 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 आउ। मंदिर के लिए? हाँ। हाँ हाँ, अखन तऽ पूजा पाठ केलहुँ हन अच्छा, आ अच्छा, गाँव ठीक के छै। एलहुँ हन। आइयौ, अहाँ सब कहाँ रहै छियै? आइ आ, चल, जय हो, जय हो, जय हो माते। लाओ लाओ, हमरो प्रसाद दिया। आलू। लाओ, ठीक है। आइयौ। जाओ। अहाँ सब पूजा पाठ करै छी के नहि नीक से? करै छै, बड़ नीक से। हाँ, भगवती माँ के पूजा पाठ कैल करू अहाँ सब। अच्छा, ठीक छै। हाँ, सब गोरा के कहै छी। ध्यान से रहब। गे हमहूँ खेबै तूहूँ खैया। हाँ। गे हमहूँ खेबै तूहूँ खैया, आई अंडा बना लेबै ना। हाँ, सहिए कहै छियै। गे हमहूँ खेबै तूहूँ खैया, आई अंडा बना लेबै ना। हाँ। आ दुर्गा पूजा के, अच्छा, आ दुर्गा पूजा के मेलबा घुमाई देबौ ना, दुर्गा पूजा के मेलबा घुमाई देबौ ना। गे दुर्गा पूजा में झूलबा झुलाई देबौ ना। अच्छा। दुर्गा पूजा के झूलबा झुलाई देबौ ना। हाँ। आ समोसा लिट्टी जे तोरा खुआई देबौ ना, समोसा लिट्टी हम तोरा खुआई देबौ ना। गे दाय, गे दाय। हाँ। आइयो देर कोन बात के, जल्दी जे छै से अंडा आ बासमती चाउर के भात हाँ। बनाओ, जल्दी खुआओ आ चलू दुर्गा पूजा मेला घूमै ले। तें दुआरे नहीं अंडा भात धाई से बना रहल यौ। हाँ। हाँ, जल्दी करू नहीं आओ। देखियो दाय, गे दाय, हमरा तऽ जी सब पानि गिरैया या यो। तऽ और कथी सब हमरा दुर्गा पूजा मेला में कीन देबै? ये जे जे कहबी से प्यार के पायल कहबी तऽ खरीद देबौ। हाँ, नाक के सही। नथिया कहबी तऽ खरीद सही देबौ। कहै छै, ई पायल कान के पूरा। झुमका कहबी तऽ खरीद देबौ। हाँ। से के कर है तोरे ना। हाँ। आँय? तें ने हमर कहै छै नैहरा हमर सहेली सब गेलल मुनिया से होय तऽ तोहर जे कते दिलदार छै, जे कहै छी से तुरंत सब कऽ दै छौ। आ एतऽ तक खाना हम बना कऽ हमरा खुआ दै छियै ना। कोना नहि खुएबै ये? आँय, कहलकै से नहि कि बहुए नहि। हाँ। आ और सब तऽ है बनरा बनरी। सब बनरा बनरा। सीताराम सीताराम सीताराम। आइ रहो, हम ठहरलू मंदिर के पंडा आ तू घर में बना रहल छ अंडा। आइ ओहो नवरात्रा के दिन में। तऽ केना नहि बनाइए? डॉक्टर साहब कहलकै हन जे जते पौष्टिक आहार दीजिएगा तो आपका जो है कनिया के धिया पुता मोटगर डटगर होगा। हाँ बाबूजी। हाँ, मटका डटकर होय कल ये अंडे खेला से मटका डटकर हेते रहो। आइ 75 रंग के पकवान है कल उ खियाई मटका डटकर है तो। आइ पौष्टिक आहार मिलतो, हरा हरा सब्जी सब खियाई, बाबूजी, रंग बिरंग के सुनिए। फल फूल से खियाई। आई अंडा खियाला से पौष्टिक आहार मिलतो। बाबूजी एना नहीं गोसाथुन, सुनथिन। हमरा खाय के मोन बाप भेलै रे बाप। अंडा, तऽ तें हम मंगा लिए। अंडा खाय के मोन भेलै हमर, तऽ किया तऽ एहन जान छै। और तऽ हिनका कहबाक चाही जे बौआ रे, जे जे कनिया खाय के मोन हेतै से ला दही। आ ई की कुछ कहै दिन छथिन? के बाद तू दादा बने वाला छह। बाप रे बाप, हो भगवान, कोना समझाऊ ओकरा सबके? आय लोग के हम शिक्षा दै छी आ ये हमरा सिखबैया उल्टले, हमरा उल्टले सिखबैया। आय ओकरा उठा के फेंक, फेंक ओकरा उठा के। जा जा। ए, फेंक। तोरा बाबूजी। कहै से, तोरा कहै से फेंक देबै हो। आय पाइ लगल पाइ। रो बौआ, पाइ लगल तऽ तैयो फेंक ओकरा। बाबूजी। रो नवरात्रि के दिन में नहीं खाए, दशहरा के दिन में नहीं खाए, भगवती के लोग नहा सुना के पूजा करे है कर। आय बाबूजी। आय पापी वाला काम कर जाय छै तू सब। बाबूजी सुनथिन, हम कहै छियनि, बेटा नहि कहलकै तऽ हम कहै छियनि, अंडा भात दुनू गोटा हम खा लै छियै आ नहा सोना कऽ फेर चलि जेबै मेला घुमै ला, दुर्गा माँ के दर्शन करै ला। हाय खेल खेलै छी, हाँ? खेल खेलै छी। हाय देवी माँ के पूजा जे करे कर लोग नियम निष्ठा से करे है कर। आई बिसैन कुसैन का के आन जब देवी माँ के पूजा करे ला। हाय अरे खेला के बाद बर्तन धो देबै, आंगन निपवा देबै हम। हाँ, आ तू बाबू समझबा कि नहीं? अगरा उठेबा कि नहीं? अगरा उठा के बाबूजी एना नहि फेंक जल्दी अखन तो। एना नहि करथिन। कहै छै जतबा बात मोजर करे। हम ने उठा के फेंक सकै छिया। हम अइला कुछो बीत जाए, अइला बाप तू रे भीड़ बाप। किया नहीं भऽ जाए, लेकिन हम नहीं। नहीं फेंकबी तऽ रुक। हाँ। अखन तक 10 को लोग के बजबै छौ, थूक दिया। जा ना, बाबूजी। लगा बजा कऽ। पंडा के घर में अंडा बंद रहो। हाँ, हम लोग साथ ये देवीपुर वाली यहाँ एने छी। कनी आओ तो, आओ अहाँ कनी हमरा बेटा से रे बौआ से बात। हमरा बेटा के तू एक लोहिया थूक दियो वहाँ से। देखियो तो हम घर के पंडा ई बनबै ई घर में अंडा। ई नवरात्रि के समय में ई अंडा खायल जाइ छै। कनी आहे कहियो। आइए। कहियो थूक दियो। हमर बहू दुजीबा जान है, ओकरा पेट में बच्चा है। नहीं, नहीं, आ डॉक्टर नवरात्रि में कहलकै हन जे नहीं अंडा अंडा। खुआइए। आ नवरात्रि के बाद खियाब, अखनी नहि। हाँ। सुनथिन, हम कहै छियनि हमर ससुर कन ने- कहियो। हमर ससुर ने पूजा सब अखनी करथिन से। खियैयौ। माय सुनथिन, हमर ससुर एने बैठथिन माय। बैठ के बताओ ओकरा। माय एने बताओ बैठथिन। अहाँ। कहलियनि जे हमर बाप रे ससुर तऽ बाप। पूजा करै छथिन आ हमरा एहन जान छै, हमरा अंडा खायके एतेक मोन भेल जे किछु नहि नीक लगैया माय। तें हम अंडा कहलियै आनि दिअ खाइ छै। देखियौ हमरा ससुर केना करै छथिन। हरा सब्जी खाओ, सेब खाओ, समतोला खाओ, कर कर। ई सब ई सब खाओ। आई रामरात्रि में अंडा फंडा नहीं खाओ। दशहरा में खेल जाए। खायल जाइ। आइए सेब संतोला खेतै तऽ हमरा बौआ के सर्दी नहि भऽ बौआ आयल ले। ओए ई कथी कोने हो? देख कहीं ना तू कहीं ना थूक दी ना तू। नवरात्रि अष्टमी के दिन हो तू सबके सिखेने घुरे छा कि बौआ ई नहीं खो, अंडा नहीं खो, मुर्गा नहीं खो, मछली नहीं खो, आ तोरे घर में बन रहल है अंडा। आप ही के घर में बन रहा की है। कहै छै? हम तऽ कहत कहत परेशान भऽ गेल छी। कनि तू इएह सब सिखाना ओकरा, सिखाना। तऽ हमहूँ पंडा भऽ जाय, हमहूँ भऽ जाय हो। आँय आइ अपन दुनू प्राणी के शौख मारलू मारलू। हाँ है, ठीक है, तऽ कहै धर बाबू हो। समझे वाला नहीं छा तू। भरि नवरात्रि हिनका आर के घर में अंडा मुर्गा नहीं बनै छै? ना, नहीं बनै छै हमरा आर के। आइए देवी बनै छै। आइए देवी। बनै सब? हाँ। देवीपुर वाली चलबे ने करे। कहलहुँ दशहरा के दिन है कन, दसू दुआर देवी के खुलल है कन। आ तै में ई बिसाइन कुसाइन खेतै ये? नहीं, नहीं खेतै ई सब। माय नहीं चलै है। कनि कहियौ ना। खाय के मन भऽ गेल तऽ आब की करबै लए? खाए का मन हुआ तो सेब खा लीजिए, केला खा लीजिए, दूध फल खा फ्रूट लीजिए। पनीर मंगा के खा लेती रहा। हाँ। हरा सब्जी रंग बिरंग के चीज सब है। बौआ खा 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 बौआ। पंडित जी के घर में अंडा बना है। हमरा घर में अंडा बनेगा। पंडित जी का घर में ई सब बनेगा? अरे बाप रे बाप रे बाप रे, राम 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 राम। पंडित जी के घर में अंडा बनेगा। ला जा बौआ, कनिया डबरा में फंसा दिए, ला जाओ। देखियौ बुढ़वा की केलक, आब देख लियौ। हाँ अहाँ सबके करनी से केलक। आइ घर में तू रह देबा की रह देबा अहाँ सबके दुनू करनी प्राणी से के? केलक। हाँ। देखियौ, नीक बात कहै छै तऽ तैला कटौस जला दे दुनू। बाबूजी ई की कैलखिन? शौख में सोहारी आ कहै छै केला के तरकारी, वएह हमरा भऽ गेलै। सट जाओ ओतऽ से, ओतऽ निकलो ओतऽ से। हम निकलते छी, दुनू प्राणी हम भीन खायब, लेकिन तोरा से भनेबा नहीं आब, हम भनेबा हो नहीं। भगवान, की करू नहि करू? ऐसे बढ़िया जाइ छी मंदिरे पर रह पड़ि ककरा बला में पड़ जाइ छी। केहन बेटा पुतहु मिल गेल से नहि जाइ। आँय, गाँव के संदेश हम दै छी आ ई हमरा सबके सिखबैया कर, हमरा सबके सिखबैया। आब केना खेबै अंडा भात? आब कथी खायब? कपार खायब? उ साधुआ बाबू के तऽ नीक नहि होतै, टुनकी में जेतै, हेजा में जेतै, कोरोना बीमारी ओकरा धऽ लेतै। सुनू ने, देखियौ, बाबूके नहि गारि दियौ, किया तऽ गाँवोके एतेक आदमी सब एलखिन, उमाय एलखिन, सब दूर दूर करै छलै जे भरि नवरात्रि बिसेना चीज घरमे नहि बनबाक चाही, न प्याज लहसुन बनबैके। ठीके कहै छलखिन, अपना दुनू प्राणी बड्ड गलती केलियै, एना नहि करबाक चाही। की हेतै? 9 दिना नहिए खेबै अंडा बिसेना, नहिए खेबै प्याज लहसुन, नहिए खेबै तऽ की हेतै? बहुत चीज सहिए कहलखिन जे खाय पियैवला चीज छै। ठीक छै। पूजा पाठ के दिन छै। अहाँ कहै छी तऽ हम बात जे बुझलियै। अरे अहाँके खुशी में हमर खुशी है। एक बुझलियै। एक काम करू ने, चलू दुनू गोटा नहा लै छियै, एहि सबके नीप पोति कऽ गंगा जल छीट दै छी। ठीके कहलियै। चलू नहाय लए। एकरा सबके हटाउ आ नहा सोना कऽ जे अंगना घर नीप लू, आ हमहूँ नहेने अबै छी कल पर से। ठीक छै। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय हमर बाबूजी ठीके कहलखुन जे नवरात्रा जे समयमे चलै छै तऽ माछ काँच प्याज लहसुन सब घरमे नहि खायके चाही। नियम निष्ठा से पूजा पाठ करू आ नवरात्रा करू। ई नहि कि जे घर मठा घरमे भऽ जाय आ तब जाकऽ जे नवरात्रा करियौ, तब सूट नहि करै है आ देवी देवता खुश नहि होइ छै। तऽ जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब। तन मन धनसँ जे है नवरात्रा करू आ दुर्गा मैयाके आराधना करू।